लाशपर लाठी फटाफट फटाफट उठनि। लाशके तऽ बुझू थौआ थौआ जहन संस्कार करय गेलियनि तऽ लाशके टूटल फूटल रहै आओर देखलियनि कि दूरीसँ बुझायल कि ओहिपर खड़े खड़े पेशाब कऽ रहल। लाशके फेंकेके बाद लाशके माने देलकै 2-4 लाठी लाशोपर, पेशाब उसाब से कऽ देलकै। जिनकर पप्पा जे छलखिन मरल, ओ लड़का छलखिन, हुनको मारिकऽ हुएँपर सुता देलखिन। आब जतऽ जतऽ समाज लोक छलखिन ओ 2-4-10 गो से सब छलखिन, ओकरा आरके मार पत्थर मियाँ सब देखिन हियाँ हमरा आरके गाँव तक खेंघार कऽ दऽ गेलखिन। हमसब शंकामे कम छी, ओ सब जादेमे है। ओ सब चाहे कि कखनी एकरा सबके जे एकदम से बेलगावी आ जमीन हम हड़पी। अच्छा, तऽ मतलब कतेक सालसँ ओहिठाम जे छै से दाह संस्कार करै छी अहाँ? जमाना से दादा पुरखा सब केलकै आ तकर बाद हमसब करै छी। आ कोन पुरुष से कऽ रहल से पता नहि। पता नहि है। तऽ मतलब एहिसँ पहिलेहो एहन तरहक कोनो बात भेल कोनो छल? बात नहि, कोनो बात नहि भेल, कोई कोई बाते नहि भेल। आ ओहिमे अहाँके 5 जाति जरबै छी, हजाम, चमार, धोबी, पासी, दुसाध, 5 जाति ओहिमे लाशके जरबै छी। आ तब जे है से बुझू कि कभी नहि ऐसा भेल, आइ जाकऽ राति जे है से ऐसा केलक। एखन हमरा सब दरभंगा जिलाके सिंहवाड़ा प्रखंडके धर्मपुर गाँवमे छी और एहिठाम काल्हि खनी जे छै ई केवटी विधानसभाके अन्तर्गत अबैत छै और काल्हि खनी एहिठाम एकटा बड़ा अप्रिय घटना प्रकाशमे एलैए। एहिठाम धर्मपुरके एकटा व्यक्ति रहैत छथि जिनकर नाम श्रीकान्त पासवान रहैत छनि, हुनकर निधन काल्हि खनी भऽ जाइत छनि। और जे अपना सभक सनातन परम्परामे हिन्दू रीति रिवाजसँ जे अन्तिम संस्कारके जे बात छै दाह संस्कारके, ओहिमे दू तरहसँ दाह संस्कार हमरा सब करैत छी। कतहु अछिया बनाकऽ लकड़ीपर दाह संस्कार करबाक प्रथा छै, तऽ कतहु गोढ़ासँ जे छै से दाह संस्कार करबाक, ई जिनका जे विभव छनि दुनू तरीकासँ ई दाह संस्कार होइत छै। कनेक एक रत्ती एकरा आओर एक्सप्लेन अगर कऽ दी तऽ ई होइ छै जे जे अछिया बना कऽ जे कयल जाइ छै तऽ सिरहौना पथौना जे अपना सभक भाषामे कहै छियै ओ तऽ भए गेलै। जिनका गोढ़ावला नहि बुझल हुए हुनका ई बता दी जे एकटा शहर जमीनपर कने खदहा खुनि कऽ नीचाँमे गोढ़ा देल जाइ छै, ताहिके बाद ओहिपर मृतकके बैसा देल जाइ छनि आओर चारू कातसँ जे छै से गोरहा बोझि कऽ ओ अन्तिम संस्कार कयल जाइत छै। तऽ ई दूटा तरीका जे छै से सनातनमे अपनायल जाइत छै। खास कऽ जे केओ गोटा इलेक्ट्रिकपर अगर नहि दाह संस्कार करै छथि कोनो मोक्षधाममे तऽ अपना ओहिठाम गाँव देहातमे एहन तरहक चलन छै। जे चीज निकलि कऽ आयल जे हिनका लोकनिक कथन छनि जे ईसभ जखन ई फेकू पासवान छथि, हिनके पिताजीके निधन भेल छलनि हेँ, ई दुनू भाय छथि, ई उत्तरी लऽ कऽ सेहो छथि, तऽ एहिठाम जखन दाह संस्कार करबाक लेल जे छै से ईसभ जाइत छथि तऽ हालाँकि एकरा मीडियाके भाषामे जे छै से एकटा अलग साम्प्रदायिक जे छै से कहल जाइ छै, अलग धर्मसँ अलग सम्प्रदायसँ लोकसभ अबै छथि, लेकिन सीधे सीधे ई कहल जाय जे मुस्लिम पक्षके द्वारा जे छै से हिनका लोकनिक जे कथन छनि ओहि हिसाबसँ कहि रहल छी जे ओहिठाम जखन दाह संस्कार करैके लेल जाइ छथि तहन उपद्रव होइ छै आओर ओहि उपद्रवमे बहुत गोटा घायल होइ छथि। ओहि शवके सङ्गे श्रीकान्त पासवानके शवके सङ्गे सेहो दुर्व्यवहार होइत छै, लाठी डण्डासँ पीटल जाइ छै, एहन हिनका लोकनिक आरोप छनि। ओहिके बाद एहिठुनका जे स्थानीय मुखिया छथि तिनका गाड़ी जरा देल जाइ छनि, सी ओ के गाड़ीपर पथराव होइ छै। तऽ हिन्दू मुस्लिम राइटके जे छै से पूर्ण एहिठाम असामाजिक तत्वके द्वारा जे छै से पूरा पूरा तैयारी कयल गेल छलैए। बाँकी एहिठाम स्त्री पुरुष जे समस्त जे एहिठुनका पंचायतके लोक छथि तिनका सभ गोटासँ बात करब, लेकिन सबसँ पहिले जे छै से फेकू पासवान छथि जे कर्ता छथि, हिनके पिताजीके निधन भेल छलनि। की भेल छलै बाउ, ई की छलै घटना? भेल छलै कि हियाँ एलियै हम तऽ सब एलै तऽ हम मृत्युके मतलब सब कार्यक्रम जे अपन रीति रिवाजमे होइ छै सब केलियै। करैके बाद अब श्मशान लऽ गेलियै। लऽ जाइके बाद हुआँपर देखलियै मिट्टीके गड्ढा भरि दिन है ने, भरि दिन छलै। भरि दैके बाद अपन ग्रामीण भाय सब ओ गड्ढा खोदलकै। खोदैके बाद खोदि देलकै, गोढ़ा बोझलकै। गोढ़ा बोझैके बाद ओ लाशके ओहिमे डललकै। डललाके बाद उधरसँ फेर मुसलमानके ई सब सब अथी आके झड़क करे लगलै, लाशके हटा देलकै, गिरा देलकै। फिर भी हमसब जबरदस्ती ओहिमे करे लगलियै, लेकिन फिर ओ फेक देलकै लाशके। लाशके बाद फेकैके बाद हमसब तऽ मानिके चलू पथराव होलै, ई सब होलै, तऽ हमसब मतलब फिर ई करे लगलियै। तो ओहिमे ने गड्ढामे लाठी डंडा से लाश को पीटा गया आ उसमें पेशाब, जहाँ लाशके पीटऽ लगलै। आ हमसब की करियै, तैयो हमसब वहाँ पे पेशाब पेशाब के हाँ ओ आदमी मुसलमान सब गड्ढामे केने छलै पहिलेसँ। अच्छा। पता, हँ हँ, केने छलै तब ने भरल छलै, तऽ ओ ओकरा ई करी हमसब अपन अथी करै छलियै। देह पर मतलब लाठी डण्टासँ चार्ज कयल गेल छलै लाश पर। एकटा महिला छै, तऽ की भेल छलै से कनि हम अहाँसँ जानब। हम हुआँपर गेलियै ने तऽ मरद सब छलखिन, बेसी नहि छलखिन। हमर गाँव समाजी लोक 10 गोरा छलखिन आओर मुसलमानमे कमसँ कम 100 150 आदमी छलखिन। ओ आदमी सब ने से हमरा लाशके मने कहै छलखिन कि ई जमीन हमर छै, आओर ई अपन हिन्दू जे छलखिन से कहलखिन हमर है। ओतनेमे मुखिया जीके फोन केलखिन, तकर बाद 2 गो प्रशासनके फोन केलखिन, प्रशासन एलखिन 2 गो 2 गाड़ी। ओ सब हमरा हिन्दू धर्मके की कहलखिन हमरा भाय सबके कि देखू अहाँ यहाँ से लाश हटा कऽ ऊपर जराउ आ ई फैसला हम काल्हि कऽ देब। तऽ हमर हिन्दू भाय सब सब मानि गेलै। मानैके बाद कहलकै हम ऊपरे जरा लेब। तकर बाद मुसलमान सब मुखिया जीके कालर पकड़ि लेलकै, ई मेरा मेरा है जमीन, से हम नहीं जराने देंगे। मुसलमान सब कहलकै। मुखिया जी के कहलाम कि तुम हम दलाल नहीं है, नहीं कुछ नहीं है, आपको सूचना देते हैं, समझाते हैं। और फिर भी वो जो थाना आया था वो भी कहा, उसको किसी के नहीं बात माना मुसलमान। ऊपर से मारने लगा वो लाश के, लाश के फेंक दिया उसमें से। हाँ, भाष ओहिमे से फेंक देलकै। लाश के फेंके के बाद लाश के माने देलकै 2-4 लाठी लाशो पर, पेशाब उसाब से कऽ देलकै। जिनकर पप्पा जे छलखिन मरल ओ लड़का छलखिन, हुनको मारि कऽ हुएँ पर सुता देलखिन। आब जतऽ जतऽ समाज लोक छलखिन ओ 2-4 10 गो से सब छलखिन, ओकरा आरके मार पत्थर मियाँ सब देखिन हियाँ हमरा आरके गाँव तक खेंघार कऽ दऽ गेलखिन। आ पुलिस 5 गो प्रशासन के कपार फोड़ देलखिन, मुखिया जी के गाड़ी जरा देलखिन, एगो टेम्पू जरा देलखिन, 2 गो साइकिल जरा देलखिन, 4 घर पासी 5 घर है पूरा घर के जरा देलखिन। अच्छा, पासी सबके घर के जरा? हाँ, 4 घर, 4 गो घर जरा देलखिन आ पूरा हुनका आरके खिड़की केबाड़ी सबके चूर चूर कऽ देलखिन रोड़ा पत्थर से। देखियौ जे ई बात कहलनि हेँ ओहिके बाद अहाँ सब जानि सकै छी जे कते संवेदनशील माहौल भऽ गेल हेतै। आओर ई फेकू पासवानके माथ देखियौ, एहिठाम बैंडेज छै, खूनके निशान छै, कपार फाटल छै। आओर एहि समाजके आओर किछु प्रबुद्ध लोक सब छथि, पूरा समाज पूरा इनका देखै छियनि, एकटा बूढ़ा 2टा बूढ़ा एहिठाम बैसल छथि आओर ई दुनू गोटाके सेहो चोट लागल छलनि। गोसाई, की भेल रहै घटना, हम सिलसिलेवार ढङ्गसँ जानऽ चाहब। जे बोलल ने सही बात छै, जे औरत बोलल बात सही बोलल। हाँ, उतने बात सबसे से झंझट बढ़ि गेलै। हाँ, ओ सब जे है से बुझू मियाँ हमसब शंकामे कम छी, ओ सब जादेमे है। ओ सब चाहे कि कखनी एकरा सबके जे एकदम से बेलगावी आ जमीन हम हड़पी। अच्छा, तऽ मतलब कतेक सालसँ ओहिठाम जे छै से दाह संस्कार करै छी अहाँ? जमाना से दादा पुरखा सब केलकै आ तकर बाद हमसब करै छी। आ कोन पुरुष से कऽ रहल से पता नहि है। तऽ मतलब एहिसँ पहिलेहो एहन तरहक कोनो बात भेल छल? बात नहि, कोनो बात नहि भेल, कोइ बाते नहि भेल। आ ओहिमे अहाँके 5 जाति जरबै छी, हजाम, चमार, धोबी, पासी, दुसाध, 5 जाति ओहिमे लाशके जरबै छी। आ तब जे है से बुझू कि कभी नहि ऐसा भेल। आइ जाकऽ राति जे है से ऐसा केलक, राति ऐसा केलक। आब रोड़ा पत्थर से, आब रोड़ा पत्थर से तऽ लोकके जो कि जे केना रहल जाय, सब लोक भागल, कतेकके लागल, कतेकके। अहाँके पैरमे चोट लागल अइ? हँ, एकदम खूने खून भऽ गेल एकदम फुलका। देख सकै छियै जे कोन अवस्थामे ई वृद्ध सब छथि आओर तिनका सब पर जँ अगर पाथर या ईंटा अगर बरसायल जाय तऽ जँ एकोटा ईंटा कतहु कोनो अङ्गमे लागि गेलै तऽ हमरा लगैए जे ई बूढ़ा सब तऽ ओतहिए रहि जेतथि। एकटा आओर बूढ़ा छथि, हिनको जे छै से पैरमे चोट लागल छै। अच्छा गोसाई, कतेक दिनसँ जे छै से एहिमे दाह संस्कार भऽ रहल छै? सर, ओहिठाम तखन हमरा सबके जे मालूम है कि पूर्वी से कै 100 साल, 2 साल, 3 साल की कोई आइडिया नहि। हमर सब कते दिनसँ भऽ रहल छै ओहिमे दाह संस्कार आ हमसब करैत आ रहल छी। आ एहिमे तऽ एखन करे पर भी हमरा सबके मियाँ सब उछन्नर करैए। आ मियाँ सब अभी भी कनौर आ मलपट्टी हियाँ कनौर आ निमरौली जोर लगाता है सब कनौरा, यहाँ कनौरा निमरौली के कि लूट लो दो, ये तो 10 घर। किया लूट लेते? ये कि नहीं जलाने देंगे, इसमें इसमें नहीं जलावे देवे। आ सबके अभी 10 अथी पासी सब सब भाग गेलै घर छोड़ि छोड़ि कऽ। सब घर छोड़ि कऽ? हँ, सब भाग गेलै वएह के लेल कि सब सबको लूट लो। अभी ई कतेक दुर्दांत ई बात भऽ सकै छै। अगर हिनकर बातमे सच्चाइ छनि, अगर ई सच बात छै, तऽ कहि रहल छथि जे ओहि शमशानके आसपास, श्मशानके आसपास 5 घर पासी छथि, हुनका लोकनिक घर जे छै से जरा देल गेलनि आओर घर जरेलाके बाद ओसभ गाँव छोड़ि कऽ जे छै से भागि गेल छथि। आओर ई जमीनके कागज हमरा हाथमे अइ जे 92 डिसमिल जमीन छै आओर एकटा प्रबुद्ध लोक छथि। की नाम भेलै अपनेके? श्री रामदेव पासवान। अच्छा, तऽ रामदेव जी, ई जे 92 डिसमिल जमीन, डिसमल जमीन छै, तऽ एहिमे कोनो अथी अइ अहाँ सबके जे कतेक दिनसँ एहिठाम दाह संस्कार भऽ रहल छै बा? हमसब तऽ मानि कऽ चलू कि धिया पुता छी, आ 50-60 साल, 58 साल वर्ष भेल हँ, लेकिन कहै छी कि हमर बापो दादा सब एलखिन, गुजरि गेला, तब से ओहिपर दाह संस्कार होइ छनि। आइ तक कोनो तरहके विवाद, कोनो तरहके बात नहि भेल। जहन आइ काल्हि जे है से हमरा सबके ई स्थिति भेल जे हिनकर सबके मुहर्रमके रोन लगै छलै कतहु नहि कतहु भेलै ने। आ आब हमरा सबके तऽ इहो नहि जानकारी कि कतऽ रंग लगै छलैए। ओ बीचमे हमरा सबके अकलमे ओ बालू सीमेंट खोलने छथिन हुनके मोहम्मद भाइके जाइत भाइ, ताहिठाम रंग लगै छलैए, तऽ ओहिठाम ओ बालू सीमेंटके अपन गोदाम खोलि लेला, ओ बन्द हो गेलै। आब ओहि वजहसँ कहै छथिन कि नहि ई श्मशान छै, बिहार सरकार छै, हँ, एहिपर हमसभ जे हइ से रन बनाइ, ताहि कारण विवाद खड़ा कऽ कऽ आ हमरा सबके उछनलकै कि कम जे संख्या 50-60 घर जे ई पाँचो जाति मिल कऽ आ सौ से कोन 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 जाति? पासवान छथिन, राम छथिन, चमार, धोबी, पासी, हजाम जी। अच्छा, कतेक संख्या हेतै पाँचो जातिके मिला? पाँचो जाति मिला कऽ मानि कऽ चलू मोटा मोटी 100 से 150। 100-150। हँ, ओहोमे हजाम आओर मजदूरके तऽ बुझले अइ कि 10टा गामपर तऽ 10टा पंजाब तऽ 10टा कतहु गरीब आदमी एहिठाम भेटत तऽ खाली महिला कि बच्चे बुजुर्ग, तऽ ओसभ अपन रहला नहि, तऽ कमजोर जानि कऽ ईसभ सताबऽ चाहै छै। काल्हि खनी जे छै से अचानक पथराव भऽ गेलै या ओहिसँ पहिले? ओहिसँ पहिले कहियो नहि भेलै, ओहिसँ पहिने कहियो नहि। जबसँ हमरा बाप दादा गुजरि गेला आ हमरो सबके वक्त आब 55-58 भए गेल, आइ तक अइसन नहि भेल छल। लेकिन ई काल्हिके दृष्टि देख कऽ हमरा सबके आश्चर्य भेल कि की आपत्ति अइ, कि कारण अइ कि या हमसब 40-50 घर हिन्दू छी, 5 जाति, ई हमरा सबके उपटाबऽके फितरतमे अइ। अच्छा, तऽ पासवान जी, एकटा चीज आओर हमरा जानकारी दिअ जे की जे ई रोड़ा पत्थरबाजी जे भेल रहै से ई टोलो पर आयल रहै या फेर? टोला तक नहि एलखिन। प्रशासन जहन वातावरण भेलै तऽ थोड़ा सा इम्हरो से 2-4 आदमी रहै, उम्हरो से 2-4 आदमी, तब तक फुल आदमी नहि रहथिन। लाशके जहन कबरमे धायल गेलै आ गोरहा 2-4 गो खसलै, तकर बाद 2-4 आदमी अयलै, धुक्कम धुक्का होए लगलै। तऽ हमसब तऽ सर ओहिना उघारे अंगे गंजी पहनने रही आ गेलियन, कहलिए कि भाई ये सब गलत कर रहे हो ना, श्मशान है, लाश जरा रहे हैं तुम लोग, ये सब बदतमीजी काहे ला कर रहे हो? कहा कि नहीं तुम्हारा जमीन है, मेरा जमीन है, यहाँ पर नहीं गाड़ने देंगे। बोले भाई बाप दादा नीम गेल, अहूँके बाप दादा नीम गेल, लेकिन आइ तक ऐसन तऽ नहि भेल, आइ किया करै छी? तऽ नहीं आज हम करेंगे, यहाँ पर हम रन बनाएंगे। हमसब कहली कि भाइ रन केना बनेबै, ई तऽ श्मशानमे रन केना बना सकै छियै? ठीक छै, तऽ हमसब लाश गड़ा दै छी, काल्हि परसू 2 दिन 4 दिनके बाद अहाँ या काल्हिए मशवरा कऽ लिअ, मुखिया जी रहथिन, प्रशासनके मँगा लेब आ फैसला कऽ लेब, जहन अहाँके हैत तऽ अहाँ अपन लऽ लेब, आ नहि तऽ हमर सबके अपन लाश जराबे दिअ, कमसँ कम लाश अइ। ओसब नहि मानला। ततबेमे फोन केलियनि प्रशासनके, फोन करबेलियनि मुखिया जीके, मुखिया जी प्रशासनके कहलखिन, प्रशासन एलखिन। मुखियाके गाड़ी सेहो जरा देल गेलै। एलखिन, एलखिन, आबऽके बाद जे है से ओ लगलखिन ऊपरसँ पथराव करऽ, पथराव केलखिन तऽ किछु आदमी इनका लागि गेलनि, बहुतो आदमीके पत्थरसँ लगलनि। हमरा प्रशासनके 5-6 आदमीके ले गेला, कपार फटि गेलनि प्रशासनके, ओहो पीछा हटि गेलखिन। हमरा सबके कहलखिन कि अहाँ सब पाछा हटि जाउ, नहि तऽ अहाँ सब मारल जायब। तऽ हमसब पाछा हटलहुँ, प्रशासनो पाछा हटल, प्रशासनके फटलनि, प्रशासन एलखिन, हमरा टोल दऽ कऽ गेलखिन उम्हर तक, तब तक हमसब बाहर भऽ गेलियनि। ओहि लाशके एहिठाम वही बच्चा रहै जिनकर मतलब लाशके जे छै से मारबाक बात सेहो कहलनि हेँ, पेशाब कऽ देनाइ सेहो, ई सब मतलब ई चिन्हलियै जे केओ के के रहै? देखियौ सर, संख्या तऽ बहुत भऽ गेलै ओहि टाइममे, ओहिठाम लगभग 250 500 के लगभग एतेक भीड़ भऽ गेलै, यानि 3-4 गाँवके मोहम्मदन ने पहुँच गेलै, एतेक भीड़ हो गेलै। ओहि भीड़मे के जाउ, नहि सम्हार पयलै तऽ प्रशासनके लागि गेलखिन, ओ गाड़ी प्रशासनके जरा देलखिन, मुखियाके गाड़ी जरा देलखिन, मुखिया जीके साथे हाथावाही कालर पकड़ि कऽ। एहि पंचायतके मुखिया के छियै? अजय कुमार झा। अच्छा, अजय झा छथि एहि पंचायतके मुखिया। तऽ ओ एला तऽ हुनको संगे मारापीटी? हुनको साथे मारापीटी, पकड़ा पकड़ी केलखिन, कालर तार पकड़ि कऽ मारापीटी भेलै। ओकर बाद मुखिया जी ओहिठाम से हिललखिन नहि कि देखू हम वादा करै छी कि अहाँ सबके इंसाफ करायब, लेकिन लास्ट छी कहल गेलै कि ठीक छै। मुखिया जी कहलखिन कि एहिसँ 4 फीट अहाँ ऊपरे कऽ लिअ। हमसब मानि गेलखिन, मानि गेलियनि कि मुखिया जी कहै छथिन कि 4 फीट ऊपरे कऽ ली तऽ ऊपरे कऽ ली। जहने ऊपरके नाम भेलखिन, मुखिया जी कहलखिन कि लगलखिन पथराव करऽ। पथराव केलखिन तऽ प्रशासन रहथिन, कहलखिन कि अहाँ सब पीछा भऽ जाउ। हमसब पाछा 2-4 कदम हटलियनि, प्रशासनके लगलनि कपार फटलनि, हमरा इनको सबके लागि गेलनि, बहुतो आदमीके लागि गेलनि, सब आदमी पाछा हटलनि। ओहिठाम बचि गेलखिन इएह फेकू, फेकू जी रहलखिन ओहिठाम अकेले, हमसब 2-4 लग्गा पीछे रहि गेलियनि। फेकूके मरलखिन लाठीसँ कि रोड़ासँ, ओ दूरी रहै, अन्धार भऽ गेल रहै सर, तऽ अन्धारमे देख नहि सकलियनि, ई बेचैन भऽ गेला। ओहि टाइममे लाशपर लाठी फटाफट फटाफट उठनि, लाशके तऽ बुझू थौआ थौआ। जहन संस्कार करऽ गेलियनि तऽ लाशके टूटल फूटल रहै, आओर देखलियनि कि दूरीसँ बुझायल कि ओहिपर खड़े खड़े पेशाब कऽ रहल है, बुझलियै ने। की की कहि सकै छी, की कहि सकै छी, ई कतेक बड़का, कतेक ई अहाँके दुर्दान्त जे छै से ई घटना छै जे पूरा समाज अहाँके हम सहयोगी कहबनि जे एकबेर कनेक पैन कऽ कऽ देखा दे जे ई सलहेशके गहबर छै, सलहेश स्थान, आओर एहिठाम पूरा जे छै से पूरा समाज एहिठाम छथि। आओर कतेक विभत्स ई घटना भऽ सकै छै। एक दिस सो कॉल्ड गंगा जमनी तहजीबके बात लोक करै छथि, आओर हमरा एकटा बात समझमे नहि अबैए जे जतऽ कतहु एहन डिस्प्यूट होइ छै, एहन कोनो राइटके बात होइ छै, तऽ आखिर ई ईंटेबा कतऽसँ आबि जाइ छै, पत्थर कतऽसँ आबि जाइ छै, ई सब कतऽ पत्थर जमा कऽ कऽ रखने रहै छै, चाहे ओ दिल्लीके घटना होइ या कतहु दोसर ठनका घटना होइ, चाहे ओ दिल्लीके अगर हम सोनिया विहारके बात करी ओहिठुनका घटना होइ या शाहीन बागके घटना होइ या देश स्तर पर जतऽ कतहु अगर एहन तरहक टेंशन होइ छै एकटा पक्षके द्वारा, तऽ एते ईंटा राखल कतऽ रहै छै? ई एखन तक हमरा सबके बिल्कुल जे छै से समझमे नहि अबैए, कियाकि हमरा ओहिठाम, हमरा सभक ओहिठाम या फेर हिनका सभक घरमे अगर घरे घरे ताकी तऽ 25-50 टा ईंटा नहि भेटतै लोकके ओहि तरहसँ। लेकिन शमशानके बगलमे अगर अहाँ जाकऽ देखबै तऽ एखनो 200-400 ईंटा, चाहे ओकर साइज जे छै से आधा छै, कोनो पौआ छै, कोनो छोटका टुकड़ीमे छै, तऽ 200-400 अहाँके ओहिठाम रोडपर छिड़ियाएल भेट जायत। आओर एहन तरहक बात जे जाहिठाम ईसब कहलनि हेँ, ईसब चौथापनमे छथि, ओ कहलनि हेँ जे हमर उम्र आब 58 सालके आसपास भेल जा रहल अइ, ईसब कहि रहल छथि कहियासँ हमर बाप दादा ई काज कऽ रहल छै, एहिठाम कहियासँ शवदाह कऽ रहल छथि, अन्तिम संस्कार भऽ रहल छै, तकर कोनो लेखा जोखा हमरा लग नहि अइ। स्त्रीगण लोकनिक जे बात छनि से सब सुनबे केलहुँ हेँ। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई समाज पूरा दहशतमे छै, आओर ई जमीन जे छै, ई जमीन के कागज हमरा हाथमे अइ, तऽ आब ई चीज जे छै से न्याय प्रशासनके करबाक छै, सरकारके करबाक छै जे की अगर एहन तरहक जे घटना भऽ रहल छै, ई घटना सभ्य समाजमे कतहुसँ जे छै से एहि घटनाके हुअ देबाक चाही या एकरा पर त्वरित रोक लगेबाक चाही। पुलिस बगलेमे एक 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 डेढ़ किलोमीटर बगलमे एहिठाम कमतौल थाना छै, आओर तुरन्त जे छै से प्रशासन एहिठाम एलै, आओर ओकरा बाद जे छै से हालाँकि प्रशासनोपर बहुत रास पथराव भेलै, किछु गाड़ीके फूकल गेलै, किछु घरके फूकि देल गेलैए, तऽ बहुत सेंसिटिव मामला छै। आओर एहि मामलापर तुरन्त जे छै से एहिठुनका जे जे जनप्रतिनिधि छथि, जे प्रशासनके लोकसब छथि, दरभंगाके एस एस पी, हुनका सबके सब गोटाके त्वरित ध्यान दैत एहिपर जे छै सख्तसँ सख्त सजा जे छै से मुकर्रर करबाक चाही। कारण एहि दुआरे जे जँ एहन तरहक चीज समाजमे होइत रहतै तऽ हमरा लगैए जे समाजमे कहलनि हेँ जे हमरा सब एहिठाम अल्पसंख्यक रूपेँ छी, जे हमसब 10 20 50 घर छी, ओहिठाम संख्या बल बेसी छै, ओहिठाम बेसी घर छै, तऽ तैँ ईसब चाहै छथि जे हमरा सबके एहिठामसँ उजाड़ि कऽ भगा देल जाय। लेकिन चूँकि ई देश संवैधानिक देश छै आओर एहि देशमे सबके रहबाक आओर सबके जीबाक अधिकार छै, ताहि दुआरे जरूरत छै जे मुख्यमंत्री कमसँ कम अगर कहै छथिन जे हमरा ओहिठाम जीरो टॉलरेंस होइ छै क्राइमपर, तऽ कमसँ कम एहि घटनापर, आओर ई तऽ महादलित सब छथि, हुनके बनायल ई महादलित ई जाति छनि जे चारू पाँचो जाति कहलनि हेँ, ओहिमे तऽ अधिकांश जाति जे छै से महादलिते छथि। तऽ जँ महादलितके सङ्गे अगर एना भऽ रहल छै तऽ ई नीतीश कुमारके जे छै से स्वयं संज्ञान लगा लेबाक चाही जे की एहन तरहक जे घटना छै ओ घटना समाजके कोन दिशा आओर दशामे जे छै से लऽ कऽ जा रहल छै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।